अहाँ सबके चलू पहिले कतारमे जे बहुत फेमस एगो अपने सबके हमरे अहाँके मधेशके जे लड़की छै जे बहुत फेमस छै जकर नाम छै निरुता शाह, ओकरो लऽ कऽ चलब आओर ओकरे लऽ हमसब अभी जा रहल छी। किछु हमरा साथीके सामान कीनऽके छै तऽ ओहि दुआरे ओहि लए जायब आओर ओहि लऽ किछु सामान सब लेब। आओर चलू ने ओकरो जरे भेंट करायब। बहुत ओना फेमस छै, ओना तऽ मुमताजो सब बहुत फेमस छै कतारमे। एहिके लिए हमसब आइ निरुता लऽ हमरा साथ सामान किछु तऽ ओहि लए जाकऽ लेब आओर ओहि लऽ अहाँ सबके देखायब जे केहन ओकर जिन्दगी बीतै छै, जे किछु बात करऽके सेहो हम कोशिश करब। अभी तऽ ओना बहुत भीड़ होतै ओकरा दोकानमे, तैयो चलू हम लऽ कऽ चलै छी अहाँ सबके। आओर देख सकै छी अभीके व्यू केहन छै। ओ ई अहाँके ग्रीन मॉलमे छै, जे ओकर दोकान छै से ग्रीन मॉलमे छै, प्लाजा मॉल। कते 113 नंबर शॉप की कते नंबर शॉप है के, चलू ओहो लऽ कऽ चलै छी आओर अहाँ सबसँ भेंट करबै छी ओकरेसँ। एशियन टाउन आओर एहि लए चलि एलियै हमसब अहाँके निरुता सब जे भेंट करबऽके लागि। एहि लए एहिमे रहै है। अहाँ सबके चलू ने ओहि लए किछु बात करऽके सेहो कोशिश करब। अभी पार्किंग लए बहुत दिक्कत होइ छै, ताहि दुआरे अभी पार्किंगमे जा रहल छी। आओर पार्किंगमे लऽ कऽ चलब पहिले गाड़ीके आओर लगायब, तकर बादमे अहाँ सबके ओहि लए लऽ कऽ चलब। आओर ओकर खासियत की छै जे अभी कतारमे रिसेंटमे ओ 4 गो मार्केट बेसी फेमस छै, कैलाकि तऽ बेसी आदमी ओकरे लग गेल सामान लेलक। किछु दोसरो दोकान अहाँके सामान सब बहुत सस्तो भेटै छै ओकरा सबमे, एना छै ऑफरो लगेलक। आओर देख सकै छी श्रमिक सब जे अहाँके एहि लऽ कते सब अपना अपना ठाउँ पर पार्किंग कोइ लए भेटतै, पार्किंग गाड़ी लगायब आओर चलब लऽ कऽ ओ डायरेक्ट ओकरे दोकानमे। अहाँ सब देख सकै छियै श्रमिक सबके जे अपन अपन एहि लऽ जे सामान सब कीनऽ अबै छै से बहुत अहाँके भेटत एहि लऽ। आओर बहुत बहुत कथी लऽ हर फ्राइडेके अहाँके रहबे करत आदमी सब बहुत। तऽ अहाँ सब देख सकै छी अभी अहाँके कथी भऽ जाइ है। तऽ जीवन अहाँके एहन छै जे एहने कऽ चलबे करै छै। पहिले आउ सामान लू, सामान कीनू, तकर बादमे एहि लऽ बहुत एहन छै जे सामान किनलक पैसा छोड़बऽ आयल, कतेकके ओहिठाम पर बैंको नहि रहल। पार्किंग लगा देली हँ और अहाँ चलू आब ओकरे से मात्रे हम भेंट करायब। और अहाँ सब देख सकै छी अभी जे छै कते नीक। और या चलू आब निमिताके दोकानमे हमसब ओना चलि आयल छी। अहाँ सब देख सकै छी जे भेंट करू। देख सकै छी अहाँ सब एलो निरुता जी के। निरुता जी अभी बहुत बिजी छै, अहाँ सब देख सकै छी कते आदमी सब सब बिजी छै, अपने ई बहुत बिजी छै। अहाँके व्यूअर के लागी कथी कहै लए चाहै छी? अहाँ केहन वीडियो बनै छी? ब्लॉग है, ब्लॉग। ब्लॉग है। फ्री भऽ के कहबै की? फ्री भऽ के कहबै। चलू अहाँके व्यूअर के कहै लए चाहै छियै कि एलै कि हमर दोकान, हमर दोस्त साथी जे भी सोचू है ना, बहुत बहुत अपने के धन्यवाद है। और एना प्यार सपोर्ट करैत रहम हमरा और हमर सबके धन्यवाद। ऑनर X5C plus ले जाइए 2 गो मोबाइल। के लागल प्राइस सर अपने के? के लागल प्राइस अपने के? नंबर 1। तो साथी सब अगर अपने से के कोनो सर सामान चाहिए तो सीधे आओ 211 नंबर से अपने अभी visit TikTok करू। बना रहल छै। के चिन्है छियै हो? हमर दुश्मन सब देखा अगर फेस नीक से देखा ना, दुनू जन दुश्मन कनि बुझि जेतै। अब चलू अहाँ सबके भेंट कराइ देली हुनका शादी शादी सब। और भीड़ चलै आइ, कियाकि तऽ फ्राइडे छै ने आइ, ओकर दोकान चलै छै, ओहि दुआरे बेसी बात करऽ नहि तैयो हम अहाँ सबसँ हम अहाँ सबसँ बीचमे जे छलै से आनिकऽ धऽ देली। तऽ आब चलू ई मार्क ई ATM छै। आओर चलू आब अहाँ सबके घुमबै छी, कतहु कतहु देखा दै छी। आओर अहाँ सब देख सकै छी भीड़ कते छै। देख सकै छी अहाँ सब खाली मार्केटे भेटत। आओर ओकर मार्केट आब पहिले दोसर ठिमन छलियै, अभी तऽ दोसर ठिमन चलि एलै। देख सकै छी अहाँ सब। सबके रूम लऽ कऽ चलै छी। आब भऽ गेलै। आओर नमिताके दोकानमे अहाँ सबके तऽ घुमा देबे केली गऽ। आब चलू रूम तिर। नमिताजी ओना आइ बेसी बिजी छली, ओहि दुआरे बेसी बात नहि कऽ सकलहुँ गऽ। कहियो एहन दोसरो दिन अयती टाइम तऽ टाइम मिला कऽ फिर हम अहाँ सबसँ भेँट करायब। आओर रहि गेलै लिए धन्यवाद, अहाँ सब जुड़ल रहू मिथिला ट्रैवल ब्लॉगमे। आओर नेक्स्ट ब्लॉगके लागि अहाँ सब सेहो इन्तजार करब। आब चलि देलहुँ हमसब रूममे। आब रूममे एके बेरी जायब, फिर ओहि लए खाना साना बनबऽ पड़तै। खाना साना बनायब आओर सुतऽ पड़लै, फिर काल्हि हमर ड्यूटी छै। तऽ अहाँ सब वीडियो तऽ देखै छी तर सब्सक्राइब नहि करै छी, प्लीज अहाँ सब बस एगोके सब्सक्राइब कऽ दियल जाउ, कैलाकि तऽ हमरो मनोबलके लागि बहुत अच्छा रहतै जे हमरो काम करैमे कनिटा मजा लगतै सब्सक्राइब जे कऽ देबै। तऽ प्लीज हम अहाँ सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहै छी जे अब अहाँ सबके देखा देबे के लिए। और चलै छी अब रूम तिर। तब रूममे जायब, खाना साना बनायब, खायब पियब और फिर भोरमे ड्यूटी छै, ड्यूटी जाय पड़तै। पहिले देखी श्रमिकके जीवन केहन छै। सलाम, जय नेपाल, जय बालेन।